आइ हो। आँय? हमरा कतऽ लऽ के एला तू? तोरा भोज खाइ के छौ कि नहि? भोज खाइ के एते बुआ पीछा। हाँ तऽ तू चल, उतर न, रोक न। कतऽ अहिया? हाँ, उतर। आराम से उतरा, टांगा टूट जेतौ। ले चल न, चल। एन्नी? हाँ, तू चल न, देख। तू गाड़ी चल न। हमरा की या पता न, कतऽ जाइ? या, या, बुआ रे, या। एन्नी केनी लाय छ हौ? तू चल न खाली, धैत तेरी के बस। या न। गे माय गे, के है सब नया आदमी? केकरा घरे आयल है? बुढ़वा बुझाइ है। कहै छियौ बेटी, नहि घूम फिर कर, नहि टहल बुल, ओहि चलते स्कूलो पढ़ेनाइ छोड़ा देलियौ। नहि बुझल हौ तोरा? आ घूम लेले माय तऽ कथी भऽ गेलै गे? कथी भऽ गेलै? समय साल खराब। बाप रे काकी, गोर लगै छी भौजी। खुश रहू। ठसकी के बड़ तैयार करै छी कैला? की कहू, तैयारी एहि दुआरे करै छियै, आइ लड़का वाला अबी। हाँ, तऽ कहलियै जे तैयारी केस तेस बान्हि लेतै बढ़िआँ से, ओहि दुआरे कहै छै नहि कतहु जो घूमल। अरे काकी। हाँ। शादी के लागी? हे, तऽ लड़का वाला कथी लागे औतै? शादीए के लागी। तो शादी के लागी एकर उम्र कहाँ पुगल? ई तो धिये पुता है। कनिया घुसक बेटी, ओने घुसक। तो की जान गेल ह, गाँव घर के बड़ चालि खराब है। आ देखो न, घर दुआर सेहो ने गरीब दुखिया छी आ लड़का वाला बड़ धनिक। हाँ, कनि उम्र कनिका बेसी है तऽ की भऽ गेलै? कते तैयो कते उम्र गर है बेसी? वएह 20-25 होते आ एकरा तऽ अखन 16 चढ़ै। तब कहू तऽ, ई 16 बरस के है, अखन धिया पुता है। अखन जे बियाह करा देबै तऽ बच्चा बुच्ची हेतै तऽ एकर शरीर नुकसान भऽ जेतै, खराब भऽ जेतै। बेसी हमरा लगमे उर्दू नहि बतिया। हम ओतऽ सिलिया सिलिया कऽ कनिया कनिया कहै छी। नमहर होतै तऽ ओकर बियाहके खर्चा यहाँ देबै? लेकिन हे, ई गलती कर रहल छी अहाँ। 20 वर्ष से कम के उम्र में शादी करे है ना, तो उ कानूनी अपराध है, बुझलियै? हँ, बड़े अहाँ कानून के बहु बनै छी। बेसी हमरा कानून नहि सिखा। पड़ोसिया अड़ोसिया छी तऽ आबि कऽ शादी बियाहमे खटि दिअ, भऽ गेल। जाउ, निकलू। देखी तऽ हम नीके ला अहाँके बेटी के नीक कथी अहाँ कहब ये? अखनी भलमन सिखा तऽ कहले केस बन्है छी, कनिका लड़का वाला आबै है तऽ ई नहि जे काकी टीका लगा दियौ, नथिया लगा दियौ। खाली 20 बरस आ 25 तऽ अहाँ बरस। गलती करबै तऽ हम जाउ, निकलू। गलती हम कहने करै छियै? दूर अहाँके गाल बेटी, बजबऽ लागि अहाँ अबैया। जिंदगी बर्बाद करबै तऽ हम कथी करबै? हँ, बर्बाद हम कैला करबै? ए, या बो या। कथी है? या या। ए, बुझाइ है लड़का लड़का के बाप है। ओना लड़का ठीके है, लेकिन लड़की बड़ छोट है। तो चिंता नहीं कर बेटी। ए, नमस्कार नमस्कार। या, बैठू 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 ना। की कहै बैठ छी? बुआ, बैठ। घर दुआर एहने है? नहीं नहीं नहीं, बड़े बढ़िया, बड़ी। हमरा तऽ संपत्ति में कुछो नहीं है, जे है से धन में धन एगो बेटी है, बुझलियै? अहाँके बुझले है ने, देखियौ, संपत्ति के हमरा कोनो कमी नहीं है। हाँ, से तऽ हम कहलियै है बौआ के। बस हमरा इएह उम्मीद यऽ जे अपने के बेटी से जे विवाह भऽ जेतै तऽ हमर घर बुझाइए एकदम पूर्ण भऽ जेतै। आइ हो? आँय? केकर बियाह हो? अरे, हमर बियाह, केकर बियाह? तोरा भोज खाइ के छौ ने? तोहर बियाह? हाँ। ए भगवान! चुप चाप रे, चुप। बियाह करबो तू? कहलियै ये जे जी। हमर बेटी बड़ दुलारू है। हाँ, घर में के जमे काम करी। ये। लऽ जे जेबै तऽ कनिका रास्ता में बरफ कीने, बरफ खेबै ना बेटी? हाँ। जा। अरे, जे जे खेतै सब किछु भऽ जेतै। हमरा अहूँ से बेसी हमरा घर में दुलार मिलतै ओकरा की। की कहै छी, बड़े मनोरथ रहे। तोरा एकरा जुड़ियो मिलियो बच्चा यू। चुप। कथी बजै छै? नहि, ओकरा जाइ लए लेट भऽ रहल छै ने घरे। ए, बैठू ना। आब तऽ देखियौ ना, बियाह दान करतियै, पैसा कौड़ी रहते, बरियाती सजतियै। नहि नहि नहि, ओ सब नहि हाँ। पड़तै। आ नहि बुझै छियै, आब कानून सब छै तेहने तेहने बुझि रहल छियै। अरे, अहाँके बेटी तऽ रानी भऽ कऽ रहतै। की? ई झोरा ले, ई झोरा में एक सेट कपड़ा धऽ देने छी आ देखरे वाला छलैया। ओहो नहि देतियै ने तऽ हम सारा चीज पूरा कर नहीं नहीं, केना नहीं, माता आर के हाथे। कतऽ जाइ छै मायके? तो जो ना, इनका संगे जो। हाँ, इनका गोर लगिहे, काम काज करिहे, बुझलही? आ जे जे कहबी कीनला से से कीन। तू बड़ धन सम्पत्ति। हाँ, पाइ के कोनो कमी नहि। आ कहियो काल के हमहूँ आबि जेबो भेटला। हेतै माय। हेतै? हाँ, हेतै। तऽ एकरा बढ़िआँ से लऽ जा। आ कहलियै या मेजमान, आँय? बात जे भेल रहै जी, दहेज वाला बात। अरे अरे, ओहिके चिंता किया करै छी अहाँ? अरे, रुकू रुकू, ओहि बात सबके नहि चिंता। आरो जरूरी पड़तै, जखन जरूरी पड़तै हम छियै ने। ई लिअ सबटा है। आरो जरूरी पड़तै तऽ हमरा कब हम होतै होतै, कोनो बात नहि, अपन आदमी आ भेली। हाँ। जो बेटी, जो। हो काका। हमरा घूमऽ पड़ता। काका ने जाउ ना। तऽ कक्का ने कहे तऽ कथी कहिए? लेला काका कहियो। अरे चुप कहै छै, चुप, हमर दिमाग खराब नहि कर। काका अखन नहि कहै छै, सिखा देबै, चुप। धिया पुता है, कुछो ने जो नहीं कोनो बात, हम सब किछु सिखा देबै। जा कथी होइ है त? ए लवली, या बैठू। कत जाय ठसकी? ठसकी के भेजै छियै, बियाह दान के बात है तऽ ओकरा लड़का वाला आयल है। आब हमर समय देखलकै, औकात देखलकै आँय? तऽ कहलकै बलू अहाँके बरियाती नहि साजऽ पड़त, हम लऽ जाइ छी। के छै दुल्हा? नमस्कार, गोर लगै छी। है हम है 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 काका, बेटी लगबो के ना गोर लगै छा ओ। ओ कोनो बात नहि, आँय, धिया पुता सब। ये अहाँके दिमाग उमाग खराब भऽ गेल छै? कथी ला ये? ओतबे ने के बच्चा के अहाँ बुढ़वा से बियाह करे भाई। हाँ बच्चा है, बेटी करे कल बियाह करे पड़त। बाप बाप उमेर के आदमी जना ओकर बियाह करे भाई। हे ओहन बात रह जे मुँह घाव भऽ जाय। अहाँ बाप अनुसार के अथी से लड़का से बियाह कयने छियै। हमर लड़का तऽ ठीक है, हमर लड़का के उम्र कतबो रहे लोक देखऽ नहि जाइ है, लड़की के मेन है जे लड़की कते उम्र के। हमर बेटी 16 वर्ष के। 16 बरस के कहाँ, ई 60 70 साल के बुढ़वा से अहाँके बियाह करे भाई? देखो उठै ऐसा भरल आइ अबै छै सब। जाइ छन टोले में सबके कहबै। ये ई कहब एहन निकाल काम के नहि निकाल होई। लेतो। अहाँ देखियौ के। हाँ देख ले छी ये मेहमान कथी जल्दी ले से लए लऽ के गेलकै? चल। ए ओहिना बिरनी लगै सही है। बात कहै छलहुँ। चलबै ले। गे माय गे, गे केना ओ ठसकी के जिंदगी बर्बाद करी ओकर माय, ओते छोट लड़की के बियाह करा दे है। ये फूल दीदी दोसर के कथी? ये! कथी भेलै? उ ठसकी के तऽ बुढ़वा जने बियाह करबे कलकत्ता वाली है। बुढ़वा जोरे? एकटा बुढ़वा के हम तखन तऽ देखलियै, ओकरे जने बियाह कराबै है। उ लड़का जोरे जे बुढ़वा छलै ओकरा जोरे? हे भगवान, चलू ई तऽ बुढ़िया कनि तऽ देखू ओकर तऽ। जिंदगी बर्बाद कर रहल है। दिमाग नहीं है बुढ़िया के। हे भगवान, ओकर भाई के पता है कि नहीं है उ कलकतिया वाली बेटा के? एते पैसा देखलियै हाथ में, चलू ना बेच देलकै छोड़ू। हाँ चलू चलू। ला चल, ला चल बेटी, चल लाठी धर। चल बढ़िया से चल। माय तऽ हेल अच्छा ठीक है, गोर लगै छी। खुश रहथिन, बढ़िया रहथिन मेजमान। सार दुनू तो बुझाइ साहेब हो आ तभी गोर लग जाओ कि मेजबान खुश रहो। चलो ने काका। खुश रहथिन, जा। चुप ना, काका काका न कहबै, चुप। चल तऽ। जाइ छी। हाय काकी, चल। कथी कर रहल छी अहाँ? ठसकी ठसकी के राखू तऽ। आय अहाँ हमरा घर के गार्जियन अहाँ गलत कर रहल छी। गलत करै छी? केना गलत करै छी? हम तऽ कहली उ लड़का साथे अहाँके बेटी के बियाह भऽ गेल तऽ बुढ़वा जोरे भऽ रहल। हे बुढ़वा ने कह हमरा जमाई के। कोन मेल है? दू तीन जमाई? लड़का है, दू तीन लड़का है, बड़ धन दौलत है, हमरा समझलिए? एकरा कथी लड़का नहीं, ने काकी एक मिनट, काकी धन दौलत के चटते हुआ चटतै नहि तऽ हमरा जब बेटी बियाह में खर्चा हो से अहाँ देब। उ बुढ़वा जोरे अहाँ जेकर जिंदगी बर्बाद कर रहल छी, नीक लागे अहाँके? अब तऽ पैसा हम देखली लेत। गे तऽ मुँह बर टेढ़ भऽ गेलौ। बेटा वाला लै है दहेज आ बेटी वाला नहि लेतै? तहु बेटी जन्मो आ एतेक दहेज ले। ई दहेज नहि भेलै, ई अहाँ बेटी के बेच रहल छी। गे बेसी नहि बेच रहल छी, बात, बुढ़वा बेसी जोरे नहि बेच रहल बात, छी। लड़ि लेबौ एकटा कह हमरा कथी बेटी लड़ि के लेबै? सभटा जाइ। ठसकी नहीं जाओ अहाँ, नहीं जाओ, गलती नहीं जाओ। आदमी है। माय कहे जाला तऽ नहीं जइया, जेबै हम माय कहे जाय ले। भेलौ ना मुँह अलुआ सन के, जो बेटी जो। नहीं जाओ, नहीं जाओ। नहीं जाओ। अहाँ के बेचे है, अहाँ के जाओ, भाई, अहाँ के लगा बेचै है, देलियै। बोला जाओ, मेहमान बन। ठसकी। ए ठसकी बाली। ठसकी, हम नहीं जाएब। आ मार रौ मत हमरा बेटी के। मेरा नहीं करू ना। छोड़ दही ना। अहाँ माय छी कि कसाई छियै? माय छियै। नहीं। अरे हुकुम तो मुँह। जाइ दियौ ना, जाइ दियौ। ये, ठसकी। ए, ठसकी वाली कह के हमर बेटी के बियाह हो गया। अहाँके सबसे बड़का पाप लिखते नरको में जगह नहीं। ए यहाँ के ने पाप लिखा जे हमर भेल काज में पाथर डाले अहाँ छलियै। अपने पैसा के लागे अपन बेटी के बेच देलियै। देखिए एते पैसा के लागी अपने। आ ये काकी, केना अपने जन्माइल बेटी के अहाँ दोसर हाथे बेच देलियै और कोन कोन नहीं बहुत दया इतने लागल? लाज होइए बेचलियै या कनी घर बार भेटले तऽ कऽ देलियै या। अहाँ बेचलियै? हे जल्दी से भाग हमरा घरे से। भगवान, सुख में सब घर आयत कह रहा, दुख में कोई नहीं कह दे कलकतिया वाली कथी अहाँके खेले हन। कहियो नहीं नीक हैत, हम कहि देने छी, चलू। तोरे नीक होतो तऽ तोरे पिरवा पर बैठ कऽ खैबू। भैया कटी यार कह के हमरा बेटी के नीक आदमी नहीं देखऽ चाहैया। हे, चलू। काका तू नीक निकल हो। दादा तू तो खाली उहे पता लगल रहै छी। झगड़ा लड़ा के बियाह कर छो। तोरा हम बेकार आनलियौ, बुझलियै कि? तोरे बियाह कर के उम्र हो। हे जा। हो कक्का, हमरा बरखिया पड़तो तोरा। अरे कक्का नहीं कह ना। कक्का ने कहता कथी बाबा कहिया? आ मुंह भोला हो जी का चुप। हे, बियाह करिए। पिंगला कहब तैयो होतै। पिंगला कक्का। आ, कक्का नहीं, चल चल तू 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 बुझ जबा बात में, चल। गे माय गे, केना रहैत होतै बेचारी ओ बुढ़वा जोरे? हमरा तऽ खानो नहीं खियाए है ओकरे सोचि सोचि के, ओ बुढ़वा जोरे केना ओ जीवन बितोबी होतै? गे माय गे, ये केहन ई काल माई है, ई माई नहीं है, ई माई के नाम में धब्बा है। कहाँ वो बच्चा 16-17 साल के, कहाँ वो बूढ़ बा के आ कहाँ दिन सुनलिए ओकर कलकतिया वाली के बेटा के अब आई है। आय हाँ एतै ना तो हम सब बात कहब, तोरो कह पड़तौ। हमहू कहबै की तब पता चलते। ओकर बेटा रहती तऽ आई ओना नहीं होती। आबो बुझलिही? दियौ, अब है ना, आबो दियौ ना केहनो। उ बुढ़िया एक नंबर के लोभी है, पैसा के लागी उ ककरो बेच देते। कही तऽ अपन कोख से जन्मल बेट के केना बेच देलकै पैसा के जखन ते लागी। ओते पैसा देखली तखन ते हम बुझि गेली ओकर का करनामा। एलै पिपी, आब न होतै। जाइ छी फुल्लो दीदी के कह, रुक। माय गै माय, ओए कतऽ चल गेलै घर छोड़ि के? हाँ, ये आइल यौ पिपी। बाप रे बाप, अहाँ चलि एलियै? गोर लगै छी। खुश रहो। खुश रहो, खुश रहो। पहिले सबसँ पहिले एकटा बात सुनि लियौ। कथी? अनर्थ भऽ गेल अहाँके घर में। हमर माय मरि गेलै? हे भगवान, माय नहीं मरल, माय मरती तऽ नीके रहती, लेकिन अहाँके बहिन अहाँके बहिन के बेच देलकै बुढ़बा हाथे। हम कमाए ला गेल छलियै दिल्ली, अपना हमर बहिन पढ़ेतै खातिर पढ़ाई लिखाई लागी पैसा पटबै छलियै, एहि अहाँके बुढ़िया माय केना बेच बेच देलकै? हे उमर दवा छलै 70-80 साल के। हे तो सब कथी करे छ हमरा घर से कहत? आ तू साथी चली और बहिन के साथी है बोल कह तू की चली रे रे निमन घर भक्त के दैया के दैया के कमाई के कमाई के बर रे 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 रे। रे बेटा रे बेटा बोल बुढ़वा के चले वो तार का चीर देले हो बोल। रे निमरे लागी के लिए रे बेटा के दैया के हम सब कतनो रोकलियै बउआ, हम सब कतनो रोकलियै तऽ नहि रोकलै। बेटा रे, हम सोचलियै हमरा बेटा के मुड़ी पर बोझ नहीं। बोझ ले तो हमरा मुड़ी पर तोरा पता नहीं तो बुझलिया ना? हे बाबा, अखनो देर नहीं भेलै, जाउ पहिले अपन बहिन के बचाउ, जाओ जल्दी से। अरे बेटा सौ दिन सब घर हमर फोड़ देलकै। बुढ़वा कता का छलो? बेरिया पघर है ओकरा। नाम कथी है? पिंगला नाम है क्या दैया के रे बेटा रे बेटा क्या दैया रे। बचा के लेने आउ। गा भैया कटिया। भैया कथी कथी, देखू ना आब अहाँके की के दशा हेतै से। लक्ष्मी होगी, चलो। क्या केना साई के श्राद्ध करल आया चलेगा साई सोगी, क्या केना हमरा बेटा के चढ़ा बड़ा कमर की ले गए? चले ना भजिए। चलू बौआ, हम सब जाइ छी, छोड़ा के लेबै, चलू। सुनू ने हे हे बाबू हे, हम बर्फ कीन दे। काका एना नहि करऽ से कहि देलियै हम माय। ए काका ए, बात सुने। बुढ़वा कहि देलहुँ देबै नहि, फेर से कहि देलियै। बुढ़वा नहीं, हम घर बना है बा बुढ़वा। माय के घर जा के कहि देबऽ। अरे my बा हे। बहुते खराब छ। बाबू हे, हम खराब हे? सुने ना, बात सुने ना, एगो बात कह जा तोरा, बर्फ कीन दे। कहि देलियै। बर्फ कीन दे बा। नहि। ए, चल हमर बात सुने ना, सब दिन काका काका केला से नहीं, हमर बात सुन। काका छोड़ दे हमरा। ओ काका काका चल, ये ये। वो हमर घर वाली, हम तोर घर ये बुढ़वा ये। ना हम कुदर गेली ना। तू की छोड़े कला आय हो तू हमर फूल सन बहिन के तू उठा के बा घर से तू केना लौला हो एक बार लाज नहीं लगे? ए हम बंगनी में नहीं छियै, हम तो पाई तिर के नहीं छियै ना। हमर बहिन सामान से तू पाँच दिन के लौला चाचा, एक बार लाज नहीं लगे? हां हाय लास्ट तऽ अहाँके मताइलो के लागल के छै, बुझलियै? दुनू गोरा है ई पाप के हिस्सा। अभी तो जा थाना में निवेदन कर ले रहा तो पुलिस पकड़ के लाया था। हमर हमर हे, बुझलिया ने? हमर पाई दऽ दे आ लऽ जा बहिन के। जे हम तोर पाई ले लेते त दिया। हाँ बोल, लेकिन हमरा पाइयो नहीं छै, लेकिन पुलिस वाला है। ए अहाँ तऽ बड़ धनिक आदमी छियै, पाई के तऽ कमी नहीं है अहाँ लग ना। बाजार आँय? गेलै, बाजार। बाजार के कथी, बाजार के सामान है, बाजार के माल है से अहाँ कतौ उठा लेबै? आँय मरवा सात चीर दे के तोरा। बेटी के उम्र के अहाँके बस काका सामान से तै दुआरे छोड़ दै छियै, बुझला ने? काका बबुआ काका। अपनो बेटी के एहने बेचै छियै आ खरीदै छियै। हमरा से गलती भऽ गेल। शरम नहीं लही, चलो चलो चलो, लेने चलो। आज दिन से यार गलती करा लगा ठीक नहीं होता, बुझला ने? है ना। पाई हमर दिया देबे हम पर। ए पाई ताई नहीं करू, नहीं तो पुलिस पे चल जाओ, हम कह देलिए। एक तो गलती करे आ पाई पाई करे। पाई अब उड़ गए, घर वाली चली गए। काका लग कनिया के। अरे तू तो नहीं आबे पा हमरा, परबे नहीं कर तू। भाई बहन गलती कैला तो सजा नहीं भोगबा। एकटा बात कह त, ई उम्र हमरा सबके शादी विवाह करे के कि तोरा हैं हमरा बारे में सोचबे नहीं करी छा जब भतीजा कुमार हब जवान हब एई उम्र में एले बियाह कर। बौआरू हमर बुद्धि गलती भऽ गेलै बुझली ने। आ हम तऽ गली धो पाइ छै तऽ की छै, केहनो कात कुमार उठि जेतै लड़की कहि के, तै लोभ में आ तै सपना देख के कऽ लेने रही बौ। ई सब आब छोड़, उ गरीब घर के छलो ना ते दुआरे तो छोड़ देलको, तो मारते मारते सोच के दी तो। सही बात कहै छै बौआ रे, आइ के बाद हट, एहन काम नहीं करबो हम। हाँ, समझ जा। बड़ मारि लागल। बढ़िया भेलो तोरा। पाइयो चलि गेल।